किछु तऽ नेचुरल कंडीशन छै जखन नहि होइ छै, तऽ ओहिमे सबसँ इम्पोर्टेंट छै अहाँके प्रेगनेंसी, अहाँके breast feeding, perimenopausal age group, मतलब मेनोपॉज के आसपास वाला एज ग्रुप, और चारिम होइया प्यूबर्टल, जखन अहाँके पीरियड एनाइ शुरू होइया ताहिमे बहुत सारा टाइम होइ छै जे एनोव्यूलेशन होइ छै, मतलब ओव्यूलेशन नहि होइ छै। तऽ ओहि सब केसेस में अहाँके नेचुरल स्टेज छै जखन अहाँके इरेगुलर पीरियड भऽ सकैया। तऽ एहि टाइम में अगर होइया तऽ ओहिमे बहुत घबराए के बात नहि छै। आब पैथोलॉजिकली इरेगुलर पीरियड कखन भऽ सकै छै? ओव्यूलेटरी डिसफंक्शन, मीन्स अगर या तऽ अहाँके पीसीओ अइ, मतलब कि अहाँके ओवरी में बहुत सारा फॉलिकल देखाई दैया, लेकिन ओहिमे से एकटा जे छै से पैघ भऽ कऽ अहाँके ओव्यूलेशन नहि करा रहल छै, ओ एकटा रीजन छै। दोसर जे एबनॉर्मल होइ छै से होइ छै अगर अहाँके ओवेरियन रिजर्व बहुत कम अइ, अंडा कम अइ, और ताहि वजह से अहाँके ओव्यूलेशन नहि भऽ रहल है ठीक से, या अंडा के क्वालिटी खराब है ताहि वजह से, तऽ ओ एकटा रीजन छै रेगुलर पीरियड के। हार्मोनल इम्बैलेंस है, अगर अहाँके सीरम थायराइड हार्मोन, अहाँ सुनने हेबै, अगर थायराइड हार्मोन के अमाउंट में बहुत ज्यादा भऽ जाइ छै या बहुत कम भऽ जाइ छै, ताहि वजह से अहाँके पीरियड इरेगुलरिटी भऽ सकैया।